ही नारा, एक ही नाम, अरे एक ही नारा, एक ही नाम। मधुबनी में रामनवमी के अवसर पर सनातन पुत्र आ भगवाधारी श्रद्धालु सभक द्वारा भव्य श्री राम जन्मोत्सव शोभा यात्रा धूमधाम से निकालल गेल। नमस्कार, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला और हम छी अहाँ के साथ शक्ति। बता दिया कि पूरा शहर भक्तिमय माहौल में रंगायल रहल, जगह जगह जय श्री राम जय घोष सुनाई पड़ैत रहल। मधुबनी प्रशासन पूरा एक्टिव मोड में रही सुरक्षा आ ट्रैफिक व्यवस्था पर कड़ी नजर रखला, जाहि सं यात्रा शांतिपूर्ण ढंग सं संपन्न भेल। शोभा यात्रा में महिला, पुरुष आ बच्चा सभक भारी सहभागिता देखल गेल। राम चौक स्थित राम जानकी मंदिरक महंत गोपाल झा, निधि चौक गंगा सागरक मठक महंत बब्बू सिंह, साजन सिंह आ बसवाड़ा क्षेत्रक महंत सब अग्रिम पंक्ति में रहि नेतृत्व केलथि। एहि अवसर पर राजनगर क्षेत्रक भाजपा नेता सह स्वर्ण व्यवसायी अमरनाथ प्रसाद, मधुबनी नगर निगम के मेयर अरुण राय, मधुबनी के भाजपा नेता मनोज कुमार मुन्ना, नगर निगम वार्ड 39 के वार्ड पार्षद संत कुमार, भगवाधारी श्याम जी, संघ जिला कार्यवाह रामनारायण यादव आ नगर कार्यवाह श्रवण प्रधान इत्यादि सहित विभिन्न दलक नेता आ आरएसएस स्वयंसेवक सब सक्रिय रूप से शामिल रहला। आउ एहि शोभा यात्रा के किछु दृश्य देखी और वीडियो के शेयर अवश्य कऽ देब।